काकी काकी जे हम के ना कराबै गे जे पोथी के बिना माहू आ के ना कराबै गे बुधनी गे पोती आहा। ये दाइ तोरा हाथ के जे हम खाइ छलियै करेला के भुजिया, जे खाइते मात्र जेना बुझाइ छल कि जे केहन स्वादिष्ट बना देलकै। ओते नीक तऽ हमर पुतहुओ नहि बनबैया जेहन तू बनबै छै। दादी के दादी, आ यही छोड़ि कऽ तू चलल जाइ छै, हमर घर अनारे बजेतै। नुनू बौआ। अहाँके दादी खाना गे। ससुराल जाइ छ, ससुर के कहल, सास के कहल, जे जे कहथुन से से कोई करिह, बुझलक कि नहि? कुछो कहि दे तऽ पित गोस्सामे तऽ मुँह लागल जवाब नहि दिह। दिन समय खराब है। लोक कहै है कि ससुराल बेटी बड़ कठिन से बसै है। नीक व्यवहार करिह दाइ, आ नीक जकाँ ससुराल बसैया। नमन। हाँ दादी माँ। नीक जकाँ हमरा पोतीके रखबै। हाँ दादी माँ, रखब नीक से। कोनो तरहके दिक्कत नहि होइके चाही। नहि होइत देबै। बुझलियै? हाँ। ई गरइ खेतै तऽ गरइ आनि देबै। जेहो आनि के देबै। कबइ खेतै तऽ कबइ आनि देबै। ओहो आनि के देबै। आ सौरा खेतै तऽ सौरा आनि के देबै। ओहो आनि के देबै। हाँ, कियाकि अहाँके भरोसा पर अपन पोतीके जाय दै छी। गे नूनू पोती गे, सारा बन गे हमारा छोरी के, आ सासुरारिया चलल जाइ छै गे बुधनी गे पोती। आहा, आइए कनिया, पानी नेने अबियौ घर से। विदागरी कलिया जे है, बेटी के पहिले पानि पिया कऽ आ तब विदा करै है। लऽ कऽ आबू ने। दादी के दादी गे, तोरा बिना केना रहबै गे? की करबी आइ, सब दिना हमरे देरी पर रहबे? आइ ने काल्हि बेटी के ससुरार लिखल रहै है आ जेबे करै है। ताहि दुआरे तोहर समय आब खत्म भऽ गेलौ, दादी से रिश्ता खत्म। जाओ जाओ, नीक जकाँ ससुरारिमे अपन बसब रसब। लाउ ने पानी। उठू उठू दाइ, उठू। अपन जे है व्यवहार नीक केने रहिह। ई नहि कि गाँव घरमे महिला सब उल्टल है, साउस से लड़े लगै है, तेना नहि लड़े लगियन। पिया, पानी पी ला। रखो रखो, चलो चलो, उठो। दादी दादी ये काकी, ये काकी। नमन, कथी से लऽ जेबै हमरा पोती के बिदागरी कऽ कऽ? पैसे नहि देबै। बस, देखियौ देखियौ जुग जमाना केहन है। आइयो अहाँ तऽ बोलेरो किया नहि बुक कऽ लेलियै आइ? रुपया नहि ने छै हमरा पास में। देखियौ देखियौ, पहिला नेमान है जे कहै है पैसा हमरा पास में नहि छलै। आइ बोलेरो केना बुक करबै? तऽ फेर हमर पोती केना जेतै? पैदले जेतै। पैदले ये केहन बेदर्द से तोहर बियाहबा काये देलियौ न गे बुढ़नी रे पोती। आ ये अखने कह का गाड़ी के नहीं है कान पैसा। अहाँके तऽ बुझैके चाही कि विदा होइ है कनिया तऽ बोलेरो लागल रहै है, आ से अहाँ किया नहि लेलियै? आँय बुझियौ तऽ हमर पति पैदले जेतै। दादी माँ। कि एने मान? अहाँ जाउ ने लऽ हम जाइ छी कनिया के। ठीक है, अब जाओ। चलू। जाओ, आए सीधा रास्ता से लऽ कऽ जेबै, चरका रास्ता से नहीं। जाओ, नीके से रखने रहबै। चलू चलू कनिया। जा जा, विदाओ भऽ गेलै। जीजाजी, ओ जीजाजी। ये केहन निदर्दी आ बेदर्दी छी? आँय? के छी यौ? के छी? हाँ? रे यहाँ के बहू के हम छियै जीजा बड़का। कोन? आँय? कोन जीजा? मुत्तुपुर वाला। ओहो। हाँ। ढोरवा जी छियै? हाँ हाँ, मुत्तुपुर वाला छियै। आ से देखियौ, बियाह में हमरा नाम तो पिहानी नहि देलकै। जीजा। अब की मन में से इएह ने बतेथिन। आँय, केहन भऽ गेलहुँ अहाँ? आ ये जीजा पर से यहाँ के जे कनिको अथी नहि छल विचार। ये जीजाजी, ये जीजाजी। कनि एक मिनट हमरा साली से बतिया दिया। ठीक से जाओ। बुझली, ओहिके बाद तऽ अहाँके बहू भेलै, ओहिके बाद तऽ हमर रिश्ता खत्मे भऽ जेतै। ठीक है। ध्यान। हाँ, अहाँ बिना सासुर अन्हार लगतै सालिए, अहाँ बिना सासुर अन्हार लगतै सालिए। लाल रंग के साड़ी पहिर, लाल रंग के साड़ी पहिर जाइ छी ससुरारी, अहाँ बिना सासुर बिरान लगतै सालिए, अहाँ बिना सासुर बिरान लगतै सालिए। जीजाजी, ओ जीजाजी, ये ना नहीं बाजू जीजाजी। केहन निदर्दी आ बेदर्दी भऽ गेली? आँय? यो जीजाजी, होली खेले हम हिये आ जबै, अहो आ जाए। की अहाँ होली खेले ला अयबै? आँय, कते जे है सपना हम देखने रही जे एकटा कुमार साली है, ओकरा संगे हाँ रे ही ही रे नीक रे बेजा रे केहन चिकन कहै छली। ससुराल अबै छली तऽ हमरा जे कनि मान सम्मान नीक जकाँ होइ छल। जीजाजी, हमरो अहाँ बिना नहीं मन लगतै। नहीं जान हम केना रहबै ससुरा में केना नहीं। माय से बेसी तऽ हम ओहे के याद करब। कथी याद करब? आँय, कथी याद करब? याद करती तऽ हमरा किया नहि बजेली अहाँ? आँय, किया छोड़ि देलियै? हम अहाँके दुश्मन छली? चट दही हमर रिश्ता खत्म भऽ गेलै। अहाँ एक बेर कहै छलियै तऽ घघरी रे, स्कर्ट रे, अम्ब्रेला कट रे, सब खरीद कऽ दै छली। आँय, आ से हमर बातके यहाँ बिसरि कऽ आ तुरंत केना ओकरा मर्दाबा से रिश्ता तय कऽ लेलियै? की करिए जीजाजी, ई तऽ हमर माय ने कऽ देलकै। रे माय के कहतियै ने अहाँ कम से कम, हम्म? ये डी जीजा हमर टिसना लगेन है हमरा पर। जीजाजी, साली जीजा के जे रिश्ता है से तऽ हेबे करतै, रहबे करतै, ई थोड़ी ने टूटि जेतै। रहै छै, लेकिन लगमे रहबै तब ने। आब तऽ ओ मर्दा गेलियै हन ओ अहाँके पीछा छोड़त। जीजाजी, हाँ? हम आबि हियाँ नैहरा में तऽ हम अहाँके फोन कऽ कऽ बजा लेब। ठीक छै, मौका भेटत ना तऽ हमरा पट दही फोन कऽ देब। हाँ जीजाजी। आ हम चट दही चलि एबै। सारू जी। आँय? जा जा दिया ना हिनका। रे जे तऽ दैते छी, लऽ जा ना। हाँ चल। आब तऽ यहीँके परोपट्टी भेलै। चलू। लऽ जाउ। आब आशा तृष्णा हमर खतम भऽ गेल। कते दिनसँ लौल लगन छलियै साली पर जे इहो परोपट्टी हमरे भेलै, लेकिन हाथसँ बेहाथ भऽ गेल। आशा लगेने रही आ से देखियौ सब्सक्राइबर बाबू, देखलियै साली पर तृष्णा हम लगेने रहियै आ से परापैत नहि भेलै। आ साली निदर्दी बेदर्दी चट दही बियाह कऽ कऽ हमर दावा संगे चलि गेलै आ एको बेर नहि पूछलकै जे जीजा बियाहमे आयब कि नहि आयब। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि एते नहि अहाँ जे घुल मिल जायब सालीमे जे हमर भऽ जाय, कियाकि आइ नहि काल्हि जे सालीके दोसरे घर जाके रहै है। आँय, जते हमरा तकलीफ भऽ रहल हन ओते तकलीफ अहूँ सबके भऽ सकै है, बुझली। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।